छी दीदी तोरा ओतऽ करै त ना इंतजार करै छलियौ। अरे ओतऽ रह, ओतऽ ने कम से कम कोना पाबिते। ओहि कोना पर घर बाड़ी सब देख लेतै तऽ फेर बहुत बड़का बात गड़बड़ा जेतै ना। अनलिही कथी सब छौ? कते सोना है। सोने सोना छौ दीदी गे। हाँ, सोना के कंगन, सोना के हार, सोना के अरे नथिया, सोना के दीदी। टीका। अपना सब तो पैसे पैसे वाला बन जेबी। एक काम कर। गे दीदी गे। हाँ। गे, एते सोना के की करबिही? तऽ तीन झाड़ा लागि गेल हन आ से नहि के डॉक्टर हमरा बेके मना केने छलै कनक सामान सब नहि खाइ लए आ से हम खा लै छी तऽ भोज मानल जाइ छै। सब असली सोना के छौ, हमर बड़की दियादनी वाला है सबटा। अच्छा। हाँ। ऐ गे चुपे बहिन। चापे जाके बक्सा में से निकाल लेलियै, ओकरा कोनो कोन पतो नहीं लगते। ऐ गे बहिन, तू तऽ हमरो से बेसी सातिर चोर निकाल। अरे, बहिन के कर छियै? हमरे नाम छै चुनालाल चोरवा। डकैत। अरो तुरी के, छोटकी हमर पुतहु एकरा तऽ गहना तऽ देनहिए नहि छलै। ई बड़की पुतहु वाला हमर गहना दऽ के भाई के बजा के आ सरिया के अपन पार्सल कर रहल ये। अच्छा, मगर हम छोड़बो नहि। जा रहल छै बड़की पुतहु के नहि हम कहि देलहुँ तऽ फेर कथी ले। एहन नहि हम देखलहुँ हन पुतहु के बड़की वाला चोरा के दऽ रहल छै। एकरा अपना छै नहि आ से अपन दऽ रहल छै। ये ये ये, उठू ना ये। की भेल ये? ये देखियौ ना। कथी? पेटी तऽ हम बंद कने छलियै हन आ पेटी खुलल छै। गई दाई, गई दाई, हैयो। अहाँ पेटी बंद केने छलियै ना? पेटी तऽ बंद छलै। ए भूलक कर, कहीं अहाँ भूल गेल होबै। अरे, हम नहीं भूललियै, पेटी बंद छलै आ गहना गुड़िया सब ओतै पर रखल छलै हन। हाँ? ए, कहाँ गहना कुछ गुड़िया? हाँ। कहाँ रखने छलियै? अरे, एतै पर छै। ए, ओ कुटै छी किया? तो एतै पर। देखियौ ना, कहीं अंदर तऽ नहि रख देने छी अहाँ? अरे, अहाँ हमरा माथा के लपड़ छै, रुक। कहाँ? अहाँ तऽ सही याद यऽ? हमरा बिल्कुल याद है, हम गहना आते तो कतऽ गेलै यहाँ से? हम किधर गे? एगो बात कहू, हमरा ना खटा के आवाज बुझायल छलै जे कोई पेटी खुलैया। हम पेटी पहिले खुल- सपना देखै छियै, फेर हम अंठिया के सुति रहलियै। हे बुढ़बा, कहीं तऽ हमरा उठाबे के चाही ना। यो, हाँ। की भेलै? गे माय, गे माय। हाँ? बाबूजी आता पर कथी करै छथिन? गे दाई, गे दाई, हमरा जे बाबूजी घर में गेलखिन ना। चोरी करे ला आयल छलहक? कथी? कथी चोरी गेलै? करे ला हम एलियौ? चोरी करे ला आयल छल तू? तोरा आदत सुधर वाला हा। की करे आयल कथी छल? सुतै वाला छै हमर? की करे आयल छलक यहाँ? ठीक है तऽ कहै छियन बाबूजी। देखो, ठीक है तऽ कहै छियन, बेटी पुतोह घर में केना सुतल पड़ले से नहि आ जाके घर में घुसि गेलखिन ना। गद्दा के दे। अरे, बतावा ना, किया आयल छलक? हमरा मारि दे। तू ही चोरी केलक हन गाना? हम चोरी चोरी कऽ नहि केलियौ। कहाँ गेलक गाना चोरी कऽ के? हम एगो बात कहै ला आयल छियै। नहीं, तू चोरी केलक हन। कोन बात? गद्दा के दे। दादा। छोटकी ये जे देखो ने, ये बाबूजी हमर गहना चोरा लेलखिन। ये जे दे के दे जा। देखियो। के भाई, के भाई। बाबू गाना हमर चोरा लेलक हन। तानी के बुढ़वा के नाम फसल है। गे my गे, के हन बुढ़वा अहाँ के गहना चोरा लेला? ये छोटकी सुतल छले घर में, कते पपी तो बुढ़वा है हो कहाँ रखल है गाना चोरी कऽ के हमर? बात जुड़लियौ। कतऽ गेलक? की केलक गाना चोरी कऽ के? कोन को शरम नहीं होय छन? आय घर में चोरी कर के दियादनी दियादनी। हम तऽ सुतल छियै ने, ए पहिला नींद है, सुतल छलियै, ये बुढ़वा गहना चोरा के चुपचाप से भाग गेला छले। हम पकड़ले गहना। की करखिन? देखथिन, देखथिन गहना। हम नहीं गेलियै चोरी। सही सही बतावा, कहाँ ला लियो। सही बतावा, नहीं बतावा, कहाँ रखवा के बतावा सही। यानी हम चोर के घर में नहीं रहते। एगो बात कहियो तोरा। कुछ नहीं। कुछ नहीं, घर में ये चोर लोग नहीं रहते, नहीं रहते चोर। आ हिनकर के काय को हमरो घर चला दैया गा दैया, हम मर जबै गे। एगो बात कहै ला। अरे, तू चोरी केलक हन, बतावा। चोरी नहीं केलियै दादा, दादा। जाकी अरे, अब हम की जा, निकलो पूरा। हम नहीं केलो के चोरी, झिझा के चोरे लाई। दादा, हम चोरी केलियै हन, हम बतबै छियै। अरे, कथी? तो केहन बाप भऽ गेला तू? अपने घर में चोरी करे हक, अपने घर में? हाँ? अब हमरा डाका डाल देलक तू हमरा सबके। हो सकेली। हां, पानी दे। बाप रे बाप रे, केहन हमर बाप हो गेल, गार्जियन भऽ के चोरी करे घर में। या छोटकी, या छोटकी, आब की होतै? हमर पूरा गहना गुड़िया बुढ़वा चोरा लेलकै, आब की करबै हम? भगाओ छोड़ के यहाँ से, भगाओ चोर बाप के। ए, जाथो ना त से मुंह की तकै छथिन खरे खरे। भाग यहाँ से, भाग यहाँ से, भाग। हो दैबा, हो दैबा, घरे में चोरी। गई मिया, गई मिया। हे भगवान, बाल बाल बचली हम। लेकिन हमरा ये नहीं समझ में आवे हाँ कि चोरी के नाम में बुढ़वा के नाम केना फंसलै। चोरी तो बुढ़वा ने, चोरी तो हम के लिए। खैर कुछ भी हो भगवान लेकिन हमरो साथ दऽ रहल छै। जय हो देवता पिता। आइ काल्हि गार्डो के नौकरी करनाइ बड़ा मुश्किल छै। कनिको खर खर करेतै कतौ तऽ हमरे से पूछताछ करतै कि क्या हो रहा है नहीं हो रहा है। अच्छा झुना लाल काका किया कान रहल है? काका, ओ काका, अरे किया कान रहल छै एते राति के? लोग सुतल पड़ल होतै एना जे कानै छै। की भेलै जे? बड़की पुतोह आ बड़का बेटा हमरा भगा देलक घर से। भगा देलका? ओ टोटिया के। अरे कोन कारण भगेल कारण हो? आँय? चोरी केलकै कोई आ सब नाम हमरा फसबैया। चोरी केलकै? की कहे ला चाहे छै? के चोरी केलकै? के तोरा फंसा रहल है? चोरी केलकै हमर छोटकी पुतोह। तोहर छोटकी पुतोह? ओ भाई के बचा के नैहरा से ओकरे दै छलै। ओ ओ अपन छोटका भाई के, ओ ओ जे साला डकैत बा। ओ तोर पुतौआ सारा सोना चांदी ओकरा दऽ देलकै। ओ हाँ आ तब हमरा बड़की पुतोह जाके हमरा मतलब फसबै। यानी कि चोरेलकै कोई आ फंसेलका तोरा। ओ आ ना। ई छोटकियो जाके हमरा फंसा देलकै। ओहो छोटकियो फंसा देलका। बोचै करल। काका तू चिंता नहीं करा, दूध के दूध आ पानि के पानि हम कऽ देबै। ओकर भाई के हाथे गेलै हन सोना चांदी लऽ के ना। ओ बहुते छलै। तू चिंता नहीं करा, ठीक। अखन ते जाइ छी ओकरा सार के नहीं उठा के हम लऽ के एलिया ना। ठीक तऽ छै, जे कहिया छोड़ै तोरा। के नहीं छै ओकरा। ठीक है। सीधे गोली मारि दिए। ठीक है काका तू चिंता नहीं करा, ठीक। अखन ते जाइ छी ओकरा सार के नहीं हम लेने लेने एलो तऽ हमरो नाम नहीं मंगरुआ। आइये दियादनी बुढ़बा केहन ये देखे तऽ हमर गहना केना चोरा के राखि देलकै, कतऽ राखि गेलै नहि राखि गेलै से नहि जानि। आय गै माय गे, आय कहै नहि है न उ बुढ़बा, बाप रे बाप हरदम जे कहते कनिया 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 हमर बड़की पुतोह हमर बड़की पुतोह, आ बड़कीए के घर में डाका डालि देलकै। यौ तऽ हम देखबे नहि। आइ जे स्पॉट पर नहि धरे के बुढ़बा तब तऽ माय के हमरा सबके नाम फंसि जेतै। नहि अहाँ ओहन नहि छियै, एते दिन सारा दुनू दियादनी एते मेल हेल हमे जे कुछ कहे के नहि, टोला टपरी में नहि केकरो होते ओते मेल जते हमरा दुनू दियादनी हाँ, मेल आ यऽ। कहियो झगड़ा करू के नहीं है। ई बुढ़बा के घर में अब टॉप नहीं दै के है। ई बुढ़बा चोरी क के गेले हन ना, ई चोरी के सजा त बुढ़बा के जरूर मिलतो। सजा काका के नहीं, सजा तो अहाँ के मिलत ये चोरापट्टी वाली भौजी। हाँ चोरी के लिए अहाँ आ नाम फसलिए कक्का के। हाँ? धत, शर्म नहीं लगे है? चुनालाल, चुनालाल ए भौजी चुनालाल हैया देखियो सोना चोर के सारा हमर ई भाई। देलक। अरे हमर भाई कहाँ चोरी केलकै? अहाँ के भाई नहीं चोरी केलक, अहाँ चोरी क के देलिए अपना भाई के, भेजलिए छल नैहर में। गे दीदी हम जाइते छलियै रास्ते में ई भेट गेलै, ई पकड़ के हमरा नेने नेने चल। भागल नहीं भेलै रे, भाग के कता जेतै? अरे सार जब तोरा मना केने छलियो कि गांव घर में नहीं टपिया, आ तैयो सार तू टपे लगले। गई दाई के दाई जे केना हमर दियादनी चोरनी चोरा के ले गेलै आ कते साथी बने छलै, कते धोयल दाल मसूरी के दाल बने छलै कि हम नहीं चोरी सब हमरा नाम लगबै छलै। मारा कता। ई बजर खुद मारा पकड़े ला। सब हमरा हमर भाई के छोड़, मारू सार के, मारा बाप ना मार, मारू का मारू के चटनी गाय पीटू एकरा। छोड़ भाई ना। ये काज करे क्या माय ला शरम नहीं है कि दियादनी के सोना चांदी चोरा के दै छलिए भाई के? हैं गई दाई के हम अपना छोटकी बहिन लेखन मानदान करे छलिए या आ से हमर गहना चोरा के ले गेल। नीक न होतै एकरा। गदैया तोरा कारण हमहूँ गदैया बात सुनै छी ना, क्या हमहूँ मारि खाइ छी ना तोरा सासुर में। कहै छै ने भिखारबा के बेटी भिखार में रहै छै, बाप मतारी के तऽ कुछो है नहीं, कुछो देलकै नहीं तऽ कहाँ से होतै? आ हम अपना ए भौजी आइ काल्हि के बाप समय में ससुर के- कोई केकरो पे विश्वास हाली नहीं करबा के चाही। हम चोरे न चलू से हमर नाम एते मारे। गदैया गदैया हम काका, जाने गेलियै। अब तू बच गेला ना, हम जाने गेलियै, फसलै ना चोर। हाँ, बच ठीक है हम गेलियै। चलै छी, हमरा डिप्टी के लेट भऽ जेतै। पूरा एकरा देखो बढ़िया से भैया। मारा। अहाँके बहुत बहुत शुक्रिया दा जा है कर फुट्टा बजर खसै। मारू बढ़िया से, हम चलै छी। हमर भाई हमका भाई ने गोरे छी छोड़ दे हमर भाई के। छोड़ो के नहीं छै। छोड़ के ना देबै या छोड़ के ना देबै या यहाँ के राजवीर नहीं लगे या या दया के दया हम सुतल छी दुनू प्राणी घर में आ तब जाके हमर गहना गौर गहना चोरा के आ भाई के हाथ पार्सल क देलक। गदैया हाँ, हमर गदैया बहिने चोरा के हमरा फोन कऽ के बजेलक तब गिरे गिरे ये भेटलै ये देखै, गहना? गहना कथी भेटतै? की भेलै सब गहना? तऽ उल्टा गाना या ई चोरे ने छौ। ये सब गहना गुड़िया यो छै अरे ये बा। ये देखियो ये ने तो ये अपन वाला है ये ई सब कंगन ये ई के चोरन छलै ये ई छोटकी चोरा के अपने भाई के दे देलकै आ नहिरा पार्सल कऽ देलकै अरे ये नहिरा तोरी दे देलकै। बहन हमरा कहलकै कि हमर बहिन से बौआ रे सब गाना के बेच के आधा पाई तू लऽ लिया आधा पाई हम लऽ लेब। तो दोनों भाई बहन घर में चोर छे कनिया अहाँ तऽ शांत रहू घरे में चोर आ पूरा गांव ढिंढोर हाँ घरे में घरे के सिक्का खोटा निकलल आ हम बाबू के नाम फसाबै तोरा छै हम कहै नहि छलियौ कहबै। हम बतबै छी से ने तू हमरा दली मौका बतबै छै हम मारै छला हमरा छोटका बाबू हम की जाने के लिए हो कि घरे में निकलते चोर हुए हमर छोटकी छोटकी आ ई डकैतवा के दे दे चोरी कऽ के हमर कोई गलती नहीं है अरे हम डकैती करै छी लेकिन अपन नहि घर कहै सब है। छोड़ि के हम दोसर गांव जाके हम चोरी करै छी लेकिन आइ तरीका अपना घर सब में है? चोरी केलहुँ केहन अहाँ छी ई तऽ चोरी हमर कर बहिन हमर हमरा एहि घर में फंसा अहाँ सबके खानदान लागल ये बाप चोर मतार चोर भाई चोर बहन चोर अहाँ चोरनी सब चोर चोरनी चोरवा सब हमरा घर में बता गया कैसन छै तू आय चोरी कऽ के जे तू अपन पेट पोसै से बने कमा खटा के खो हाथ गोड़ देनो भगवान तोरा कते नीक मगर नहि कमेबे खटेबे तब तऽ मेहनत अरे लगै छै एकरा वजह से हम अपना बाप पे शक केलू जे हमर बाप जन्म देलक तकरा पर हम शक केलू मारे उठले छल एकरा सब वजह से अहाँ सबके वजह से गया कुलक्षणी कही के गे देख जे काज हम सब करै छै ओ काज तू नहि कयल कर नहि कयल कर तू सासुर बसै छै आ तब एहि तरहके औरत भऽ के काज करबी चोरीवला तऽ कते बड़का अथी हेतौ आँय। देख रे बौआ गलती भेलै आइ के बाद एहन नहि करबै हम नहि करबै नहि तऽ नहि आ घर मानि ली कि अपना घरमे चोरी केलही तऽ हैया बात कहनी कहि के छोड़ि देलकौ अगर दोसर घर में जाके चोरी करबी हाट बाजार में चोरी करबी नहीं, तऽ नहीं, कते बड़का सुखा। बेइज्जती के सामना कर हाँ अगर घर से निकाल बाबू शांत रह नहीं तो शांत बेटा रह पूरा के बेटा सुना अथी कऽ देबै देखा। नहीं नहीं भाई भाईजी नहीं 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 है जे सुनो। हाथ जोड़ै छियै गलती भऽ गेलै सुनो, बात सुनो नहीं, हमर। घर सामने नहीं बात सुनू हम सब इज्जतदार लोग छी अगर गांव मोहल्ला में पता चलते तो अहाँ के साथ साथ हमरा सब बाबू के हमर सबके पगड़ी उछल जात हम ले चाहत कि गांव में पता लगे मगर अहाँ जे केलहुँ हन बहुत घटिया काज केलहुँ यहाँ बड़का पाहुन अरे आइ तऽ अहाँ खाली गौर गहना ले जाके भाई के दिए ले कल ओकरा कहीं जमीन के कागज पुर्जा दिएबै चाहे जमीने बेच देबै केकरो हाथे अहाँ पर कोन विश्वास अहाँ के अगर जरूरी है तो मांग दो हमरा सबसे खुशी खुशी दे दो दे दो अहाँ के हम देखी मगर चोरी केलहुँ अपने घर में अहाँ बड़का पाहुन देखियौ अब हमरा बुझाइ हमर बहिन समादार भऽ गेल अब एहि तरहके काज नहि करत हमर बहिन जे केलकै से केलकै आब एहन गलती नहि करत आ हमहूँ जे चोरी करै छी डकैती करै छी घर घर जाके आब ई काज हमहूँ छोड़ि देब एक बहुत बात ऐसे बताउ तऽ। लजिया होइ छै यो कुटुम एक बात बताओ तऽ आँय। अहाँ जे चोरी करै छै अहाँ जे पाप करै छै ई पाप के भागीदार की अहाँके बहिन बनत अहाँके बाबूजी बनत अहाँके घरवाली बनत भाय बनत बनू ना बनत पाप के पाप के भागीदारी ना। पूछियो तऽ कनी बहिन से बनत नहि बनतै जब नहीं बनते तो किया चोरी करै छी केकरो लिए आ भाईजी। मेहनत से कमाओ खाओ मेहनत में कमाओ में की होइ छै यौ गलती हम सब नहि कमाबै छियै गलती भऽ गेलै हमरा बहिन से अब एहन तरहके कोनो काज नहि करतै जैसे हिनका आरके ऊपर ठेस पहुँचे चलै छौ बहिन ठीक छै ओरिया के रहिया एहन काज नहि करिहे नहि करबै गलती भेल आ हमरा फोन कऽ के नहि कखनो बजायल करिहे ठीक छै जाओ मगर चोरी चकारी आय के बाद छोड़ दिया ठीक छै ने ठीक छै हो गेल जाइ चल देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै आँय कई तरहके काज हमर बहिन करै छलै एहन काज करबाक चाही एहन काज किनो नहि करबाक चाही अरे ई अपने घरमे जाकऽ चोरी के काज करबै कते बड़ा लजियावला बात छै यौ आँय ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी जेहन गलती हमर बहिन केलक ओहन गलती अहाँ सब नहि करब नहि तऽ देखियौ आइ घरमे चोरी केलियै तऽ आइ जान बचि गेल अगर हाट बाजारमे चोरी करबै आँय कोनो मार्केटमे जाकऽ चोरी करबै तहन कते बड़का अथी हैत आँय कते बड़का बेइज्जतीके सामना करऽ पड़त ताहि दुआरे एहन गलती नहि करब अहाँ सब।